लेकिन हमरा बहुत सबके बहुत ककरो नहि छै। आँय, एगो स्क्रीन टच मोबाइल नहि खरीदलियै ताहि खातिर टका स्टेशन पर चलि एलै। आब ई ट्रेन में कटि के मरतै कि कतऽ भागतै, कुछ नहि फुराइया हमरा। ये अहाँके तऽ ओहने नहि फुराइया, ओहने नहि अहाँके फुराइया। कहत अरे आइ काल्हि के जमाना में केकरा पास मोबाइल नहीं होते, लेकिन हम पागल जे एगो मोबाइल खातिर सब दिन निहोरा करैत रहै छी। आइ तऽ या तऽ इएह ट्रेन में चढ़ि कऽ चलि जेबै या तऽ इएह ट्रेन में कटा कऽ अपन जान दऽ देबै, सएह होतै आइ। बुझा जा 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 जा। अहाँ जे जान दऽ देबै तऽ हम फेर कोना रहबै? अरे हमहूँ जेबै, रुको ना, हमहूँ जेबै, हमहूँ। बाप रे, हमरो जाय के छै। देखो तऽ कतऽ भागल जाइ छै, हम कटा कऽ मरबै। इधर आओ। सारा धुआं टनकी इधर। वाला, हमरा छोड़ दिया, कह दै छी। अहाँ कथी ला घबरा? देखिए देखिए, भागल जा कि हम यही। हमरा बजेला तऽ ठीक ना होता, से ठीक ना होता। अहाँ जे एना रुसि के भागबै, आँय, अगर जे कुछ भऽ जाए तऽ हम कतौ भऽ के रहबै? हम तऽ वएह चाहै छी कि हम मर जाओ। मरि जेबै? हाँ। बुझा, अहाँके मरला से फेर मोबाइल के चलेतै? आँय, अरे अहाँ जे मरि जेबै तऽ मोबाइल के चलेतै, कहू ना? के चलेतै? बात करै छी अहाँ मोबाइल ला हमरा तरसा के छोड़ देने छी, अब बात करै छी। कनिको माया दया जे रहितै तऽ हमरा एना कनेबे नहि करतै, एना भगेबे नहि करतै। कहता आँय, आइ जे घास कटनी होय है, घास काटे वाली, बकरी चरबै वाला सबके पास नहीं बुटुन वाला, टीवी वाला, सब वाला मोबाइल रहे है के हाथ में। हमरा पास टीवी वाला नहीं तो बुटुन वाला मोबाइल तो रहता ना। हम बुझी अते दिन अहाँके कहैत कहैत रहि गेली कि हमरा एगो मोबाइल खरीद दिअ, मोबाइल खरीद दिअ। नहीं कैला सुनते हमर बात? अरे देखियौ, अहाँ तऽ बुझबे करै छी। हाँ। हम एक लेबर क्लास के छी, मजदूरी करै छी, केना केना कऽ कऽ घर चलाबै छी। अहाँ जे कहबै हमरा स्क्रीन टच मोबाइल खरीद के दिअ, स्क्रीन टच मोबाइल एगो दूगो रुपैआ में आबै छै? कतबो में हो हमरा नहीं मतलब है, हम चलेबै तऽ चलेबै, लेबै मोबाइल तऽ लेबै। हम एहि में कटि कऽ मरि जेबै, मरि जेबै हम यहाँ में। हाँ। फेर के चलेतै मोबाइल तऽ? के चलेतै? हमर भूत आबि कऽ चलेतै, अहाँके परेशान करत, परेशान करत अहाँके। केहन छी आँय? केहन छी अहाँके? हमरा पर माया दया नहीं आबै है? जाय दे हमरा। जब तक मोबाइल नहीं लेबै जाय तब दे तक अहाँ हमरा। घुरि के घर नहीं जेबै। ओही में हम चढ़ के चलि जायब कतौ। आय आय तऽ आइ काल्हि के जमाना में लोग सब कहे है कि कहाँ से कहाँ दुनिया गेलै, कहाँ से कहाँ लोग सब गेलै, एरोप्लेन पर गेलै, लेकिन आइ तक हम ट्रेनो पर नहीं गेल छी। अरे जकरा जते ट्रेनो पर नहीं माय के जकरा जते औकात छै ओते काज करै छै। आँय, अरे जकरा पाइ कौड़ी छै ओ अपन प्लेन में घूमै छै, अहाँके पाइ कौड़ी ये? आँय, तऽ ताहि दुआरे तऽ सोचै छियै, नहीं है पाइ कौड़ी तऽ यहाँ ट्रेन में कटि कऽ मरि जेबै आ भूत बनि कऽ जिंदगी भरि यहाँ ट्रेन पर रहबै। जा, तब तऽ होतै ना, तब तऽ होतै न। हमरा सब नौटंकी नहि करू, भागू हमरा लग से, ये। से भागू। ये, जब तक मोबाइल नहीं लेबै तब तक घूमि के घर नहीं जेबै। किन्नो नहि, किन्नो नहि। आँय? सुनू ना, सुनू ना, हे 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 हे। मारि देबै हम, मारि देबै, हमरा साइड गोर लागै छी, गोर लागै छी। कैला अहाँ से गोर। हम नहि कुछ जानै छी। भाग भाग बले ये, घसवा सुनू कर ना। फुट्टा। अगर जे अहाँके मोबाइल खरीद के दऽ देब तऽ यहाँ चलबै ने घर? सब दिन अहाँ इएह कहै छी कि मोबाइल खरीद देब, खरीद देब, लेकिन कहियो खरीद दै छियै? अरे नहीं, बड़का टीवी वाला सबके हाथ में तो अते अते टीवी वाला रहे है, हमरा बुटुनो वाला खरीद देब तऽ वही में संतोष हम करब, लेकिन नहीं, हमर बात सुनही के नहीं छै। ये सुनू ना, हे अहाँके हम मोबाइल खरीद देब, अहाँ चलू, खाली घूमि के वापस चलू। अब पक्का खरीद देबै? हाँ हाँ। सही में? सही में कहै छी। हाँ। चलू ना अहाँ घर। घर चलू? हाँ, हम खरीद देब आ जहाँ से हेतै तहाँ से अहाँके हम एगो मोबाइल खरीद देब, चाहे ओहि लए हमरा तऽ टीवी वाला, टीवी वाला खरीद देबै ताकि हमहूँ हमहूँ कहबै ओहिमे कि छोरा छोरी वाला फिल्म दीजिए। तऽ छौड़ा छौड़ी वाला फिल्म? हाँ। अरे भाई रे रे, छौड़ा छौड़ी वाला फिल्म जे मंगेबी, अगर दोसर फिल्म चलि एतै तब तकर बाद की हेतै? फेर गुस्सा सँ, फेर गुस्सा सँ। अगर दोसर फिल्म देतै तऽ ओहि मर्दवा के गारि पढ़बै हम। हे भगवान, ऐसे बढ़िया भाई पूरा पढ़ले मौगी रहते सएह ठीक रहते, या तो साफे चौपट रहते, मूर्ख चौपट रहते सएह ठीक रहते। ई पचमा पास की भऽ गेलै? हाँ, ई तऽ अपना आपके बुझै हेमा मालिन बनि गेल हँ। और नहि तऽ की, छेबे छी हम हीरोइन हेमा मालिन, और नहि तऽ की। अहाँ वादा के लिए कीन देबै ना? हाँ, हम की पक्का? पक्का पक्का। बाबू क्रिया। बाबू क्रिया कहै छी। मरला दादा क्रिया। अरे मरला हा दादो क्रिया खाइ छी। ए, सच्चे में? सच्ची। अरे तब तो हम अहाँके बड मानब। की बहिन, हाँ। आब अहाँके मोबाइल खरीद देब हाँ। तऽ यहाँ हमरा राजा जी कहै छी हाँ। कोरा में उठा लेलहुँ। हाँ, अरे। आ नहि खरीद देने छलहुँ तऽ अहाँ हमरा पाछा पाछा घुमबै छलहुँ। अहाँ जे जे कहबै से से बना कऽ खुआएब आ रातिमे गरम तेल पका कऽ आ बेलना से हमरा गर्दा पिट्ठी के रग टघरा देब। अरे ओ बहिन। हाँ। मरद बुरा न होइ छै, ओकर कनिया बुरा बनाबै छै। मरद बुरा न होइ छै, ओकर कनिया बुरा बनाबै छै। बुझियौ, आइ काल्हि के युग में जे है मौगी जना जना मर्दवा के नचेलक, जेना जेना नचल तेना तेना मर्दवा सब नचै है। आइ आ हमरा पुतहु के देख लियौ, 3 दिन से जे है अहाँके जे अन्न पानि तियाग कऽ रूसल छलै। ऐं कथी ले? मोबाइल खातिर। आ ताहि दुआरे रुसि फूलि कऽ गेलै हन आ गाड़ी दौड़ल दौड़ल जे हम ट्यूशनमे जाकऽ कटि जायब रहलै ट्रेनमे। आँय, आ ओकरा पीछे पीछे हमर बेटा गेलै हन नंगरी धेने जे हमर कहीं बाबू मरि नहि जाय, कटि नहि जाय। एना कहीं सएके पेरनाइ भेलै हन। एक तऽ हमर बेटा छोट खुटीके है आ जे जे कहै है से ओकरा करे पड़ै है के मजबूर भऽ कऽ। हमर बेटा है बकरी आ हमर पुतहु है धकरी, माने पड़ै है मजबूर भऽ कऽ। ठंडी के महीना में सरसों के साग आ मकई के रोटी खाय में जे नीक लगे छै गे दैया गे दैया, ओहिमे कनिका घी जे धऽ दै छै तऽ सुट सानी मुँह में चलि जाइ छै। हमरा तऽ मन करते रहे खाली सरसों के साग आ मकई के रोटिए खैती रहे। की होत हमरा घर में की नहीं से नहीं जाए, हाँ? कुछ नहीं हमरा फुरा। बुढ़वा एतऽ बैठल छै। कहलनि काका हिनके अगना जाइ छलियनि हन, हिनकर पुतहु अगने में छै। नहीं नाम लिया ओकर, नाम नहीं लिया, उ तऽ घर के घिना देलक। अखन तक तऽ बुझियौ ट्रेन में कटि कऽ भुजरी भुजरी भऽ गेल होतै, भुजरी भुजरी। के आ दाइ कौआ सब लुझि लुझि कऽ खाइत होतै ओकर माउस। ए की भेलै हन से, की भेलै या? की कहू कनिया रे, मोबाइल के खातिर रे हमरा बेटा के जे हमर पुतहुआ नचनी में नाच नचेने है, मोबाइल नहीं खरीद देलकै ताहि खातिर गेलन ट्रेन में कटल। एहिमे तऽ हिनकरे बेटा के दोष छै ना, एगो मोबाइल खरीदेते तऽ की होते? आजकल तऽ मोबाइले के दुनिया है। हमरो मोबाइल है, हम इंस्टाग्राम फेसबुक चलबै छियै, यूट्यूब पर वीडियो देखै छियै नीक नीक। हट, जा एतऽ से, जा एतऽ से। जाइ छी घास कटै ला बन बाध में, आ मोबाइल पर की कहै छै? बाप के अल्हुआ करै छै जा कऽ की बाध में। एहि बुढ़वा से मुँहे लगनाइ बेकार छै, हम जाइ छी चौरापट्टी वाली से मिले ला। अहें सब बाप रे पुतहु के बाप। बासा के दूर कऽ देलहुँ हन। ये वो गाना नहीं है, हैं? जब बेलना पकड़ा वाला हाथ में मोबाइल रे भैया सेहा पैर भऽ गेलै हन, बेलना छोड़ छोड़ कऽ मोबाइल लऽ लेलक हन। ई हाय रे हेलो रे फना मारे चीना मारे सब बासा के दूर कऽ देलक हन। मार्केट जेबै सखी गे मार के स्टाइल, मार्केट जेबै सखी गे मार के स्टाइल, हमर सैया जी कीन देलखुन मोबाइल, हमर पिया जी कीन देलखुन मोबाइल। गे दैया गे दैया कते नीक लगे है ई टीवी वाला मोबाइल हाथ में लऽ कऽ। बाप रे बा, इएह के सपना तऽ कहिया से हम देखै छलहुँ हन। आँय, आ से सब दिन कहैत रहै छलै आँ कि कीन देब, आइ कीन देब, काल्हि कीन देब, आ कीन नहि दै छलै। उ भल हकन माँ मोरा के धमकी देलिए तब जाके मनसा पिघल ले आ हमरा हाथ में टीवी वाला मोबाइल एलै हँ। अगर नहीं जिद करती, नहीं घर से निकलती तो इहो नहीं कीन देते। लेकिन जे भी हो, जे भी कुछ कर के मोबाइल तो चल आयल टीवी वाला हाथ में। अब यहाँ में हम फिल्म देखबे, एहिमे मर्दबा के कहबै एगो फिल्म दीजिए तो दऽ देते, हाँ दऽ देते। यहाँ देखैत रहबै सीरियल सब, फिल्म सब, सबटा देखैत रहबै हम। कते नीक लगतै गे दैया गे दैया। हमरा चोरा पट्टी वाली। ओ नक्षत्रपुर वाली। हाँ। अहाँ की बात गे दैया गे केता दैया। केता बुढ़वा तऽ कहै छलै कि रियलमी गेलै हन कटलै तऽ हियाँ छम छम करै छी मोबाइल ले के। नहि कोनो बात, साग तोड़लियै या ना। अच्छा। हाँ। तऽ गे दैया गे दैया कहलियै मर्दाबा एगो फिल्म दीजिए तऽ अरे गई मैं गई मैं देखी गई कते नीक मुँह कान देखाइ छै एहिमे। ये चोरा पटेली कहाँ खो गेली यहाँ? मोबाइल में। मोबाइल में? हाँ। गेदाय, गेदाय। देखियो ना हे, हमर मोबाइल देखियो, नवका मोबाइल, नवका मोबाइल। कहिया खरीदल ये? आइए। आइए? हाँ। गेदाय, गेदाय। अहाँ के बुढ़बा तऽ कहै छल जे मौगिया 3-4 दिन से रूसल फूलल है आ गेले रेल में कटैला। बज्जर खसो कटि के मरू हमर दुश्मन। अरे हम किया मरू, हम तऽ नाटक केने छलियै मोबाइल दुआरे, मोबाइल किनबा दुआरे, बुझला? मोबाइल लागी नाटक केने छलियै या? हाँ, अच्छा, उ सब अगर छोड़। नहीं रुस के जीतिए स्टेशन पर तो मनसा हमरा जिंदगी में कहियो नहीं मोबाइल किन देते। अब अहीं कहियो आय, कोनो पुरना जमाना छै? आजकल के जमाना में के नहीं मोबाइल ले छै नहीं हाथ ये में? मोबाइल नहीं रहे है ना त नहीं निक लगैत रहे छै। आ मोबाइल अलग तनका सब रंग के फिल्म सीरियल देखलक। आ हे पता है, हम इंस्टाग्राम पर फेसबुक पर रीलो बना के डाले छी त फेमस हो जेबै जल्दी। हाँ ये हाँ। तो हमरो सिखा देब। सिखा दू। हाँ, आयल करब तऽ सिखा देब हमरो कि सब ओ दिन सब आबि छोड़ू। कऽ। अभी हमरा खाना पीना बनावे के टाइम है। साग तोड़ के लाल छले ना सरसों के, त कहले चोरा पटियाली के दी अबै छी। ओइसी यो अभी सरसों के साग आ मकई के रोटी कते नीक लगै छै खाय में। से तऽ है ना? लगैत होतै। लिया ना, लिया ना, साग रख लिया। रख दियौ ने, ओतऽ है, बना देबै बाद में। हाँ। ये तऽ हम अपन कटहल ता ले जैती ना। अरे लऽ जायब ने बाद में, जाउ ने, आबैत रहब। अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छी, तऽ अहाँ देख लिया आ दू चारि गो रील्स बना लेब। हमरा बनबै ला सिखा देब आबि तऽ की। अहाँ अबै ना रे, जखन टाइम रहतै ना खुला तखन आम, तखन अहाँके सिखा देब की होतै। हाँ ठीक है। अरे मोबाइल कते बढ़िया लगै छै गे माय गे। हम तऽ अब एकरा हमेशा साथे में लऽ कऽ सुतबै उठबै, फिल्म देखबै गे माय, गे माय, कते मजा अयतै आब। अब तऽ जिंदगी के मजा कटे में है। आहा। बुझ, जब तक हमर कनिया मोबाइल नहि खरीदलकै तब तक मानलकै नहि। आँय, अब मोबाइल खरीद देलियै तब जाके एलै अङ्गना। आँय, अब की करियै, हमरो ओकर बात मानै पड़ल आ नहि मानितियै तऽ हेबे की से की कऽ लैतै, कोनो पता नहि छलै, कोनो पता नहि छलै। बौआ की समझमे नहि आबैए। चुनालाल, बुझक अत्ता पर माथा पर हाथ दऽ कऽ झोंकै छी। आँय रे, जो ना खो पी ग ना। आँय, आ झोंकै छ कथी ले? केना नहि झकू, की खाय पियब? आँय, किछु घोटाइए की कहिया बाबू? हाँ। अरे कनि जे मिस भऽ जैतै आइ तऽ बुझक हमर कनिया ट्रेन में कटि के मरि जैतै। रे तऽ कनिया घुमि के एलो छै पर से? एला मोबाइल खरीदा के तकर बाद एला। अरे तोरी में एहि के मतलब तू मोबाइल खरीद के दऽ देलही ओकरा? हाँ तऽ की करतियै? तऽ तोरे बाउ हौ रे, तोरे बाउ हौ, हमरा सबके बाउ नहि छै। आँय, जेना कहै छलै तेना चलै छै घरमे। आँय, आ तोहर बाउ जे घरमे चलनी के चल पानी भरा रहल तऽ भर भर चलिए पानी। हाँ ओ बात बिसरि गेल। हँ, एक बार एनाहिते ने हमरा माय साथे तू झगड़ा केने छल। हाँ। आ हमर माय की केलकै, उएह हानि से मरि गेलै। आँय, की चाहै छह, हमरो बाउ मरि जाय, घरमे विध्वंस भऽ जाय, तू सएह चाहै छह? तऽ घरमे हम लीला होय दियौ रे, लीला होय दियौ कह ना। बाबू, अब जे भेलै से भेलै, बात के बिसरि जा। तऽ ठीक मोबाइल है, खरीद देलियै, अपन मोबाइल से खुश है, अपन रह दे खुश। देली है लोन पर फोन आनि कऽ तऽ सधै हेन कमा कऽ खटा कऽ। हाँ, सधेबै। हाँ। तोरा से नहि ने मांगे ला गेलियै अखन रुपैआ, जहिया एतै किस्ती हम वाला केन के तहिया हम देबौ, सधेबै। हम केन के देबौ सरबा, जे जे मन करै से तू कर। हम जाइ छी खाना खाय लए जाइ छी, थोड़ा सा तऽ मुँहे लगाना हमरा बेकार है का। जा ने तऽ, मुँह लगानाइ बेकार है, मुँह लगानाइ बेकार बुझ। हाँ, एक तऽ केना केना के मना के अनलहुँ हन घर पर आ तकर बाद देखक ना हमरा बापके। हाँ, कह किया खरीदली मोबाइल कनिया के, किया खरीदली मोबाइल? अरे खरीद नहि देती तऽ की ट्रेनमे कटै दैतियै? गे दैया, गे दैया, गे कते सुंदर लगे है के, देख हमरा कते नीक से देखा ही पिक्चर। देख त ये सब देखे ला त हमरा शौक लागल रहे। कते नीक प्रेम कहानी छै, बाप रे बाप। अनिका, अनिका और बिल्लो के, बारे वाह। कनिया, लाओ लाओ खाना, हमरा भूख लागल है। अपने मने कार में गेली। बाप रे बाप, यह दुआरे मोबाइल खरीदलकै, यह दुआरे है खाना पीना बनेलियै? खाना पीना? आँय? खाना पीना, खाना पीना कहाँ? खाना पीना नहीं बनेलियै? हाँ। नहीं। अरे तोरी बहिनी, ई देखा चूल्हा तऽ कल के नीपल अखन तक पड़ल है का, खाना पीना बनले हन कहाँ? आय कहाँ हरिया, कहाँ बर्तन है? आय है की करना है यहाँ के? बाबूजी, की करना है? बाबूजी, उ सीरियल देखऽ लगल ते दुआरे सीरियल देखे लगल। सीरियल? खाना पर ध्यान नहीं गेलै ह। यहाँ दुआरे से लोलना खरीद के आनि देलक हन, उएह में लागल छी, उएह में लागल छी का। बाबूजी बड़ नीक लगे, बैठत देखा दै छियन। देख ऐ, बाप रे बाप, देख देख, काम काज छोड़ के, खाना पीना छोड़ के मोबाइल में लागल है का। ऐ कि नहीं केली? कैले। बंद केली कि नहीं केली? कैले। खाना क्या बनेतै? मोबाइल अहाँके बाप बनेतै खाना? आँय? अरे बाप बनेतै? बाबूजी यह बना लस ना। आँय? खाना हम बनाउ। हम अरे देख देख। सेल्फी ले छी, सेल्फी आब तऽ हिनको जगह अब हक ढेरी मोबाइल है। अरे फोटो खींच दे छी हिनकर। हमर। मर जेथिन तैयो रहतन फोटो। हाँ, हमरा नहि हम जिंदा सब रहै। देवाल पर टांग के पूजा करबै, टाट में टांग देबै, काट ठोकावे ला पूजा करबै हिनकर। इएह चाहै छी जे बुढ़वा मरि जाय, हम फोटो में माला टांग के पूजा करी। बिल्कुल इएह सही। चाहै छी। बिल्कुल सही पकड़े बाबूजी आप। अरे अरे नहि मोबाइल रहतै आ नहि जाइ यहाँ घर में। हम कहै छी हमर मोबाइल दऽ दहु, मोबाइल दऽ दहु। सबके जरी मोबाइल है। अब अहाँ यहाँ छुलक ले यहाँ खाना बनेबै, बुझलियै? हम कहै छी मोबाइल लाबऽ। खाना मोबाइल लाबऽ। हाँ, छोड़। मोबाइल हम देब, मोबाइल किनो नहीं दऽ सकै अरे छी। मोबाइल हमर देथुन। कथी? हम कहै छी मोबाइल देथुन तऽ ठीक बात नहि होतै। बाप खरीद दे रहे हैं। श्याम खरीद देने है हमर श्याम। से क्या है? हाँ? क्या है? हमर बेटा भेलै हमर। अरे हिनकर बेटा होतै बाद में, पहिले हमर श्याम, हमर श्याम मोबाइल खरीद देबै। हम नहीं देब। पूर्वा हम हाथ नहीं तोड़ देबै। देबै हम। अरे सुनो सुनो, मोबाइल लाबऽ, मोबाइल लाबऽ, मोबाइल लाबऽ। हम मोबाइल किनो नहीं दऽ मोबाइल सकै छी। लाबऽ तो। हम मोबाइल नहीं अरे देब तऽ नहीं दोसरा मोबाइल आ आ। देब। हट हट, मोबाइल नहीं है। मोबाइल, मोबाइल लगा भाग गेलै, भाग गेलै मोबाइल लगा। कते मेहनत कऽ कऽ मोबाइल खरीदौने छलहुँ आ सेहो मोबाइल लऽ कऽ भागि गेल। ओ आबै है मनसा तऽ कहै छी हम बुढ़बा बुढ़ौला आ खाना खाइ लए, मुँहमे घा कऽ देबो हम, आ खाना खाइ लए तू। बाप रे बाप, हैं, इएह मोबाइल भऽ गेल काल। हैं, इएह काल भऽ गेल, इएह कारण घरमे बवाल भऽ रहल हन। इएह कारण लोक कहै मोबाइल मोबाइल, आखिर मोबाइलमे है की से कम से कम देखा दे। गेदाइ गेदाइ, ई बुढ़वा कथी करे है अपन मोबाइल लेके? देखिए कनका चुपे चापे कथी करे छै बुढ़वा। तोरी बहिनी, ई कथी खुलि गेलै का? गेदाइ गेदाइ, छी छी, ई बुढ़वा अपने देखह तऽ केहन केहन फोटो देखै छै आ दोसरा के समझबैत रहै छै, प्रवचन दैत रहै छै। बजर खसो कोई बुढ़वा के गोर फुटका के नहि। तें दुआरे मौगी सब जे छाल छिलने रहे जे हमरा मोबाइल खरीदा दिया, मोबाइल खरीदा दिया। आँय, जा केलक हन हमर पुतहुआ ता हमरा बेटा से मोबाइल जे खरीदवा लेलक हन। आँय, इएह सब देखे ले। हमरा कनिया हाथ से हमर बाबू मोबाइल छीन के भागि गेलै आ ताहि खातिर हमर कनिया आबे घर में पेटकुनिया लाधने छै। आँय, आ काल के जाउ तक मोबाइल नहीं आनि के देबै तब तक हम कुछ करबे नहीं करबै आब। आँय, आ ई बुढ़वा केम्हर गेलै? जुग में भोर भऽ रहल हन, जुग में भोर। बाप रे बाप, केहन केहन अरे फोटो तोरी देख रहल छी, बहिन, केहन केहन। देखह एतऽ आबि के ई मोबाइल निहारि रहल छै। आँय, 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 मोबाइल लाबऽ, मोबाइल लाबऽ। आँय, तू इएह काज करै छह? रे तऽ मोबाइल ला ना। एक तऽ हमर कनिया रूसल छल। आँय, आ कोना कोना के मनेलहुँ हन, मोबाइल खरीद के देलहुँ, तकर बाद स्टेशन पर से घूमि के आयल आ से मोबाइल तू छीन के लऽ कऽ रे भागि गेलह। सरबा रे, रे बहु बहस के दूर भऽ भाग, जेतौ। कथी बहस के दूर भऽ जेतौ? कथी बहस के दूर भऽ जेतै हमर कनिया? रे अखने केना ने केना बटन टिपा गेलै, ओ नहि देखै लड़की के जे खाली रही अथी पेरने ब्लाउज। है चुपा, तू जेहने देखबक तेहने ने हेतै। हैं, एहिमे नीको छै तऽ खरापो छै, बात करैया। जो जो जो, जे जे कहतो बहु से करिया तू, जो सरबा कहीं के जो। कोरफुट्टा लखवा धरौना टुनकी वाला हे जबाला नीक नहीं होता, हमर मोबाइल छीन लेले, हाथ में पिलुआ पड़ता, मोबाइल छीन लेले कोरफुट्टा, नहीं तो बोप होता हुआ ना का। हम अपन घर वाला के कह के कते मना के तब जाके मोबाइल खरीदली आ से बजर खसुआ छीन लेलो, हाथ में लखवा मार देते, छीन लेला हमर मोबाइल, मर जेबे हम, लेकिन नहीं हम कुछ करबे घर में। कहाँ गेलू ये? आ लिया मोबाइल लिया, मारबै। ई अंगनामे तऽ कतहु नहि देखै छी, ई कुर्सी सब किया उलटल छै? आँय, ये कहाँ गेलहुँ? मारबै, दुनू घर तऽ खुले छै, नहि घरमे छै, नहि आङ्गनमे छै, नहि कतहु छै, तऽ कहाँ गेलै? आँय, अरे वाह, ई गुंगाइके आवाज कतऽसँ आबि रहल छै? जेना बुझा रहल छै कोइ कानि रहल छै। आँय, ऊपर से आबि रहल छै, ऊपर से आबि रहल छै। हाय हाय, के छै ऊपर में गोंगियाई? हाय रो भाई, गे तू गे गे ऊपर में की करे छी? मरे की तैयारी करे छी, मर जाब हम चार पर सुखा के अचार बन के। बुझा बुझा गे कथी ले मरबी तू? आ के बाबू के पोता हमरा से मोबाइल छीन के लऽ के चलि गेल, तऽ हम जी के की करब? हम मर जायब। अरे बहिनी, केना गुंगिया रहल छै ये वो मोबाइल कारण। आई केना गुंगिया रहल छै ये मोबाइल। है या बाबू नन से छीन के आन लियो ले। हाँ? हाँ। हाँ, मोबाइल आन लिया। हाँ, देखी। लाउ तऽ, लाउ तऽ। जा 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 जा, की करै छी? उतरै छी। उतरै छी देखे। हाँ। गे हार पाजार टूट जेतौ, गे हार पाजार टूट जेतौ। ओ, अहाँ लोकू ने तऽ अहाँ गे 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 गे, हम तऽ एक तऽ अपने नाइन टाके छी। हाँ। आ तोरा हमरा केना लोकल है और बच्चा भऽ जात। ताहि दुआरे जाय लए कहू चाहले हानू या तक उतर। हाँ। उतर के जा जल्दी। उतर के आ। जल्दी आ। हाँ, हाय आइ देखो, आइ देखो, हम चढ़ लियो। पहले लियो तऽ क्या लियो, लियो। जा। लियो। अरे तुम बड़ी। लियो। अरे वाह, अब हमर मोबाइल चले ले। ई बुढ़वा को पता छीन के लोग चल गेल छल। आइली आते रखू। तोरी बहिनी तकिया तकिया लगा के ऊपर में अल्बेस्टर पर सुतल छै आ गोंगिया रहल छै। पकड़ू ने कनि। एना गोंगिया छलै जेना लागै छलै दूध पीवा बच्चा ने दूध खातिर गोंगिया है, तेना गोंगिया छलै मोबाइल खातिर। ओरिया के ओरिया। ओ my God. ए एना में तो तू मारिए देबे हमरा। मोबाइल, मोबाइल, गधिया गधिया, ये मोबाइल से हमरा से दूर भऽ गेल। हाँ। ये बुढ़वा बुढ़वा मोबाइल लगल छल। हाँ। मोबाइल नहीं तोरा से दूर छलो, तोहर जान दूर चल जाइ छलो नहीं। हमर प्राण यऽ, हर चीज हमर मोबाइल यऽ। हाँ, सब किछ तोहर उया हो। बाप रे बाप। हम कनि देखै छी, हम कनि देखै छी। बुझा तक हम कनि देखै। मोबाइल के एकरा तेहन लत लागि गेल छै, मोबाइल बिना एक पल नहीं रह सकैया ई। अब जान में जान। बुझा। अब हमरा जान में जान आयल। गधिया गधिया। गे आब मन खुश भेल? लाओ, खाना पीना बनेने छै? नहीं बनेने छी? नहीं। बुझा। लेकिन अहाँ चिंता किया करै छी? अब मोबाइल आबि गेलै ने, हमर जान हमरा हाथ में, तऽ 2 मिनट में खाना बन के रेडी भऽ जायत। ओ मतलब मोबाइल तोरा हाथ में चले तो तू तुरंत खाना बना देबी ना? 2 मिनट में you के you खाना रेडी भऽ जेतै, देखबै अहाँ। हाँ। बाप रे बाप, बुझ केहन भऽ गेलै ई। हाँ, कनी काल के लेल हमर बाबू मोबाइल छीन के चलि गेलै ताहि खातिर के तऽ कहली कि दालि भात तरुआ तरकारी पापड़ सब बना दिया है, नहीं तो कचौड़ी तरकारी खीर ई सब बना दिया है। जो जे बनबै कौन से बना करै देखक ना, मन जे कते खुश है एकरा अखन। हाँ, हाथ में मोबाइल पड़ते मात्र हैं 2 मिनट में हम खाना बना दै छी, 2 मिनट में खाना बना। गहूम के जे है 22-23 दिन भऽ गेलै आ एखन तक जे है पटवन नहि देलियै हन आ गहूम जे है पानि मांगि रहलै हन, पानि मांगि रहलै हन। आ से हमर बेटा जे है कनिको नहि सुनै है जे गहूममे पानि देबै कि नहि देबै। आ बाउ जे जे कहै है से से करै है का। हूँ? एते महगा मोबाइल कहाँ दू लोन पर आनि कऽ देलकै हन। बाप रे बाप, बहुए नहि कि सैये नहि, बहुए नहि कि सैये नहि। सरबा जो जे मन हो से कर। ओ बाबू। आ कथी है रे? कथी है? की करै छ? बाबू है कथी छै? बाबू कथी कहै छै तोरा? कथी के बाबू छियै? किया हमरा पर एते जो चिनकै छ? बाउला का उगिया, बाउला का डूबिया। देखा। आँय? देखा। आ तऽ बाप कतऽ गेलै? हौ, हमरा लिए तऽ बापो है आ बहुओ ये। आँय, हमरा तऽ दुनू के लऽ कऽ चले पड़तै ना। हमरा लेल कुछो नहि करै छै तू। जे जे बाउ कहै छै तू करै छै, लेकिन बाप के बात नहि। बुझक केहन बात तू कहै छहक। आँय, तोहर बात केना नहि मानै छियै हम तुहे का तऽ। अरे हमर बात जे मानती ही तऽ ई गहूम के इएह हाल रहतै का? आँय, अभी तऽ पानि बिगड़ बेचारी के जाइ हाय, ई हाल भऽ गेलै हन गहूम के। गहूम पटवन हेतै। चल कहलियै घर चल, घर पर खाना खा ले। 20 दिन हम सबके कहैत रहै छियै, हमरा एक साँझ खाय ला नहि देब तऽ चलतै, लेकिन हमरा मोबाइल चाही तऽ चाही। आँय, मोबाइल जे हमरा हाथ से कतौ चलि गेल तऽ जेना प्राण चलि गेल। देखा। आँय। सुनै छह? सुनते सुन, कथी? हम की सुनबो? लिया खा। जे जे कह तब से कर, हमरा नहि कह कर, हमरा खाए से मतलब है। लोथ बाबूजी। आरो कुछो देखू तऽ हमरा लग मोबाइल जे रहतै ने तऽ खुशी खुशी सबटा काम हम कर देबै। रे उधर जाकर श्या के पर्वत सुनबियो। अच्छा। हाँ, अच्छा। हमरा लग ने बैठ के सुन। सुन। बाप रे बाप। कहली ई की ओकर प्रवचन सुनिए। आइयो बुझियौ तऽ कते टाइम लगलै हमरा खाना बनबै में? आँय, बड़ से बड़ लागल होतै तऽ 15 से 20 मिनट। किया? किया कि हमरा पास में हैया ई छै हमर साथी मोबाइल। तोरा तऽ जे हो से सब मोबाइले छौ। अरे जान प्राण धड़कन सबटा हमर मोबाइले यो, बुझलियै? कहलहुँ की की? हमर मोबाइल में डाटा पहिले भरा देब, जब खत्म होके 3 दिन बाकी रहते टाइम तहिए हमरा भरा देब। किया घर में आटा सधल छलै से एलै? अरे आटा आबो नहीं आबो तैयो चलते, भात बना देबे, लेकिन हमर मोबाइल के डाटा खत्म रहते ई बात ठीक नहीं होत। तोरे बहिनी घर में आटा सधल छै तो एलै तोरा कोनो धैम फिकर ना। हाँ, लेकिन मोबाइल में तोरा डाटा चाही त चाही। अरे और नहीं त की, घर में तो भातो बन जेते, लेकिन हम बिना डाटा के सीरियल केना देखबै? हाँ। आ फिल्म केना देखबै? आब किया टेंशन रहत? अब जरे से के कहै से से पूरा करे है आके। त करते ना। पूरा करे है। ए कनी भात आनि दियै। भऽ गेलै, भऽ गेलै। दालि तरकारी खुद सबटा काम काज कर लै छी, घर के खाना पीना खा लै छी। जा बाबू। हाँ। चला चला हे। आय। बर्तन बासन सबटा माजि ले। कहली की साँझ में नाश्तो में बना देबो पराठा। अरे बना ले। कि हम जाय- भुजा भुज देब? अरे जे भी कुछ चाउर के करबा। भुजा की चूड़ा के भुजा? अरे चूड़ा के भुजा भुज ले, ठंडा ले आयल अरे रहबे ना। चल ना रे, तो यहाँ पे लागल रह बहू में। चल आँय? चला चला। ओतऽ गाँव पटा पटन करे के है। चलै छी हे, घरे पर रह। हाँ यौ। कतौ जायब नहि। अरे हम कैला जेबे कतौ, हमर साथी तऽ हैया मोबाइल यऽ। बुझ धैर्य के हम बर्तन बासन माँजि लै छियै आ तब जाके खाना पीना खा कऽ आ आराम से हम फिल्म देखबै। अरे तोरी के आइ निकलू चोरी कर से हाथ नहि हमरा कतौ लागल हो, ककर मुँह देख के उठलू हो आ से नहि कहि। पहिले निकलै छलहुँ तऽ कोनो ने कोनो चीज हाथ हमरा लागि जाइ छलै। की करू नहि करू, कोनो चीज रस्तो नहि देख रहल छी कम्हर देने जाउ। अरे तोरी के इहे अगनामे घुसि जाइ छै से तब कोइ बुझतै नहि। आराम से जा रहल। दाय गे दाय, बहुत देर से काम काज करते करते डाँर पीठी टूटि गेल। बहुत देर से सीरियलो नहीं देखने छौ हम। आब कनी देर आराम से पहले सीरियल देखै छी, तकर बाद कुछ होते। हट आँय, नहीं तो भी नहीं जे देखै छी कनी काल मोबाइल तऽ हमर मन बेचैन भऽ जाइए। तोरी बहिनी तोरो होइए। अरे बा, अखन ते हम पकड़ा जेतू, बचि गेलू भाग से। आय हो बाबू। हाँ। 4.5 घंटा लगा देलकै हो। आय। अरे ओहिमे 5 घंटा लगे, आधा घंटा तऽ कमे लगलो, कमे लगलो ओहि बेर। बुझा नहीं तऽ हर बेर 5 घंटा लगै है। लेकिन चला राम जी के इच्छा से तऽ खेती पटि गेला ना। हाँ हाँ। आब हेतै तऽ रुख कनी होय दहक, खाद आनि के तकर बाद छीट दी की। हाँ, बनिया के अपने फेंकतै गहूँ। चल ठीक है। चल। चल। चला घर चला, थाकि गेलहुँ, पाइप समटै ने डाँड़ पीठी सबटा दुखा गेल। गे my गे my गे, हमर मोबाइल फेर चोरी भऽ गेलै गे। कोन बजर खसुआ बजर खसबे सब मोबाइल हमर चोरा के लऽ गेल। ओकरा नीक नहि होतै, ओकरा पिलुआ फड़तै, ओकरा कसबी धरतै पेट में, ओकरा बीमारी भऽ एकरा की भऽ गेलै फेर जेतै। बाबू? आब कथी भऽ गेलै? ओकरा लकवा धऽ हमरा लेतै। बुझाय मिर्गी तिर्गी एकरा आबै की। उहे जाबे ए, जेतै। की भेलो गे? किया तू एना बफारि तोड़ने छै? हमर मोबाइल। तोर मोबाइल? हमर मोबाइल चुरा लेलकै फेरो। मोबाइल चोरा लेलकौ? हाँ, हमरा तऽ बुझाइ है ई बुढ़बा हमर मोबाइल फेर चोरा लेला। ए, देखी तोरा देखी। सामने नहि तऽ हमरा साथे गेल छलै बाबू के। हमर मोबाइल चोरा लेलकै ना। बाबू तऽ हमरा साथे छलै खेत। हम ही देखल रहै छी अहाँके, हम ही आँय। हमर मोबाइल के चोरेलकै? बाबू बाप, मरि जायब। सुन, सुन, सुन। मोबाइल मरि जायब हम। जा, जा, हम नहि जिंदा रहब। जा, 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 जा। सब साथी साथी ए, फांसी क्यों हे छै? हे हे हे। बच्चर खस हमर साड़ी मका सूत फंसे हाउरी में, हट न करपुटा। ओ साड़ी में का? बुझियौ, हम कहलियै हम बेटा काटै ले काटै ले है आँय। मोबाइल कहाँ रखने छली तू? हम खा पी कऽ हम सीरियल देखै छलियै एहि पर सुति कऽ। हाँ पर आ हमरा लटले लटले नींद आबि गेल तऽ सुति रहली। कखनी ने कखनी मोबाइल अतै छलै। हाँ। चोरा के लऽ गेलै। बुझा। हाँ। भने भेलै, भने भेलै, बाप रे बाप। ए मोबाइल जे आनि कऽ छमा छैया देखले सैया कहै छल ए मोबाइल ने की है ने भने भेलै, भने भेलै। अरे भाई गे चुप रे, बाप के अलुआ रे, तू ई बात बात छ भने किया ने कहबै हैं? देखल तो और डिरियाई लगले कैसके। रे आखिर मोबाइल कहाँ धरे के चोरी भऽ गेलै? हैं? सुनलक नहीं, ओहि चौकी पर सुति के मोबाइल देखै छलै, एकाएक अकरा आँखि लागि गेलै, सुता गेलै। हाँ। आ तखने में एकरा मोबाइल कोई चोरा के लऽ के चलि गेलै। आब जब ई तूहो खोज- नहीं छला घर में, हमहूँ नहीं छलियै, तऽ आखिर मोबाइल लऽ गेलै तऽ लऽ गेलै के? आय बाप रे बाप। रे रे तैयार खै दयान जी। हम मरि जेबै, हम मरि जेबै। मोबाइल हम आनि दै छी, हम मोबाइल मरि आनि दै छी। जायब। तू अतऽ बैस, अतऽ बैस बाबू। हम कहलियै कि थाना पर जाइ छै रिपोर्ट लिखबै लए। हाँ। रिपोर्ट लिखबै लए जाइ छै, पुलिसे वाला खोज के आनि सकैया मोबाइल, किया तऽ चोरी भऽ गेलै ना, आ चोर के बारे में अपना सबके नहि पता छै। पुलिस लेकिन जतऽ से एतै ततऽ से खोजि देबे करतै मोबाइल के। जो जो तो जे मन से कर। ठीक। का तू बाप रे बाप। कहलियै कि तू ओतै बैसल रहिया, हमरा कनिया पर निगरानी देने रहिया, बुझला? तमसा पिता छै, किछु कऽ लेतै तऽ फेर कतौ भऽ कऽ हम नहि रहब। तू जो, तू फिकर नहीं कर घर के, हम समय तोरा बक जो जो तू। बाबू हमर मोबाइल। दरोगा बाबू, सबटा बात अहाँके हम बताइए देलहुँ थाना पर। हाँ हाँ। अब जल्द से जल्द हमरा कनिया के मोबाइल खोज के आनि दियौ अहाँ। रे की भेलै बाबा? दरोगा सर, यो दरोगा सर, यो दरोगा सर, हमर मोबाइल खोज के आनि दियौ दरोगा सर, गोर लगै छी अहाँके। अरे पैर छोड़िए, पैर छोड़िए। यो दरोगा। अरे हट करहु ना, हुनका किया गोर पकड़ै छियै? अहाँ कोनो मौसा है उ? आँय? जते लोक हमर के सोना मोबाइल चांदी खोज के हराइ आनि नहि दियौ। एकर ओहि लए नहि काने हेतै तऽ ई अरे मोबाइल। घबराइए नहीं, मैं आ गया हूँ ना। हम मोबाइल बिना नहीं जिंदा रह सकै छी, मर जाब हम। हमर मोबाइल खोज के आनि दिअ। अच्छा आप शांत रहिए, रोइए नहीं, रोइए जखन नहीं। से मोबाइल चोरी भेलै दरोगा बाबू तखन से हको बिको भऽ कऽ। चोर कैसा भी हो जना कानून है। के हाथ से बच नहीं सकता है। ठीक है, घबराइए नहीं, आपका नंबर तो हम ले लिए हैं। ये मशीन जो है लोकेशन से पता कर लेगा, ठीक है? लोकेशन से? हाँ, लोकेशन इसका ऑन कर करते हैं। हाँ। मोबाइल ज्यादा दूर नहीं गया है, ये अगले बगले में मोबाइल है। भैया से? हाँ, इसमें सिंगल दे रहा है। अच्छा। ये जो है अगल बगल में एक मोबाइल रखा हुआ है चोरवा। तऽ ठीक छै। चलिए हमारे साथ आइए। अरे चलिए ना हमारे साथ। चल ना हमरा साथ। आइए, आइए मेरे साथ आइए। देखिए सिंगल दे रहा है, इधर ही कहीं पे है। मेरा मशीन काम कर रहा है ना, केने काम? लोकेशन ट्रैक कर रहा है। जमार इधर ही बतबैया। है, इधर ही कहीं आपका मोबाइल है। सरवा खाली पकड़ा जाए, खाली पकड़ा जाए तकर बाद। देखिए देखिए ई कुआं के चाल जी। मशीन मशीन जो मेरा टू टू कर रहा है, हाँ। सिंगल दे रहा है। मोबाइल आपका जो है पुआरे में है। हाँ? पुआर में? यही पगला पुआर गए में हैं है। आप, हाँ? यही पुआर में आपका पुआर के मोबाइल ढेरे मोबाइल कहाँ से आ गया? हाँ? बाबू, अरे कहाँ से आ हम गया? ना झूठ बोल सकते हैं, मेरा ये मशीन झूठ थोड़ी बोल सकता है। ये लोकेशन बता रहा है, इसी में आपका मोबाइल छुपा हुआ है। बोलियो ए। समझे? यौ दरवाजा जी यहाँ पगला गेलियै रे। एहिमे कतऽ से तऽ पुआर के ताल में ई तऽ माल जाल के खेल में पुआर के ढेरी लागल छै। हौ बाबू, हाँ। नहि बुझै छा, चोर चोरी कऽ के इहे में कथी के घुसिया देने हेतै। आइ रे। हाँ। चोरवा चोरी करके इसी में बदलिए, लाठी खोचारिए, लाठी खोचारिए। देखिए टू टू कर रहा है मेरा मशीन। मोबाइल ताकू ना, हमर मोबाइल। अरे बा आवाज किधर से आया? आवाज किधर से आया? किधर से आवाज आया? ए तोर नहीं निकाले बाहर, नहीं झटा नहीं, झटा नहीं, झटा नहीं, झटा नहीं, झटा नहीं। के है? अरे पा, ये देखिए, ये देखिए है साकिब वो? चोर को। ये चोर है। यही चोर है, यही चोर है। यही चोर बाहर है। निकले, बाहर निकले। बाहर बाहर। हमर मोबाइल कहाँ है? बाहर। हमने लिए मोबाइल। हमर मोबाइल कहाँ है? ए, हमर मोबाइल दे। मोबाइल देगा कि नहीं ए देगा? तऽ बंगाल भूतबा है। मोबाइल रख जा। मोबाइल हम चोरी कहाँ के लिए? नहीं खेली तू चोरी। हमर मोबाइल दरोगा कहाँ बाबू कहे नहीं चोरी के। नहीं चोरी किया है, चोरी नहीं किया है, चोरी नहीं किया है, चोरी नहीं किया है, बोलो। हमर मोबाइल। चोरी नहीं किया है, चोरी नहीं किया है। जल्दी बाहर निकल, लाठी कोई देबै। हैया, हाँ। हैया। यही मोबाइल है ना? माय गे my, हमर बुझिया मोबाइल। देखे आप जो बोल रहे थे कि पुआर में मोबाइल नहीं है, ये मशीन झूठ बोलेगा? अहाँ सही बात छै, अहाँ सही बात छै। कहे ना कि कानून के हाथ लंबा होता है, चोर कैसा भी शातिर होगा उसको पकड़ लेगा। ऐ ऐ ऐ, कानून को हाथ में मत लीजिए। नहीं नहीं नहीं। यहाँ पर कानून है। टमाटर नहीं फुलावे दिया। पहिले। शांत रहिए, शांत रहिए आप। जब कानून यहाँ पर है तो आप लोग कुछ नहीं कर सकते। चलो छोटा, चलो, चोरी करता है रे, ला जाओ चोरी। तेरे बाबा। हाँ? डकैती करता है, तुमको छोड़ेंगे नहीं। हमर मोबाइल चले। अरे, आपका मोबाइल मिल गया ना? पिलुआ फड़तो हाथ में खोले फूल के ताव। चलो। भेजा में चलो आप जाइबे, जेल में। कुनकी में जाइबे। जेल में चक्की पीसते रहो। जेल में कुनकी में। अब जान में जान आयल, अब जान में जान आयल। अरे बहिन, जो जो घर। अब ओरिया का रखा हाँ। आ ध्यान से। अचरा से बांध के रखबे हरदम हम। हाँ। हाँ, जा जा, जा। भेट गेलै के नहीं तो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलिए हमरा कनिया के केहन मोबाइल के लत लागि गेल छलै। आँय बुझियो यौ सरकार, मोबाइल के लते बड़ा खराब चीज होइ छै। आँय एना में की आयत, मोबाइल देखैत रहि जेबै, चूल्हा पर तरकारी जरि जायत, कोनो पता नहि चलत। आँय ताहि दुआरे एहन लत लगा के कखनो नहि राखब, कखनो नहि राखब, नहि तऽ बड़ा खराबी करत। यौ मोबाइल नीको छै तऽ बड़ा खरापो चीज छै, ताहि दुआरे सही उपयोग कयल करू मोबाइल के।